अरे आगे जोरू पीछे जोरू जोर जोरू कहूंगा मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा मैं जोरू का गुलाम बन के रहूंगा। आइए। हाँ, कहू ना। हम जे ढील हेरै छी तऽ अहाँके नीक लगैया? बाप रे, बुझाइए जेना कि सुति रही धक। जे सुते के लेल तऽ अखनी भरि दिन भरि राति बचले है। हाँ। धरफड़ा किया रहल छी? रे दोसरा कोई है है कहाँ गांव घर में सुनर ये? एकटा हम ही छी सुनर कि अहाँ छी सुनर आ बाकी गांव घर के लोग सब है बनरा बने। तैं ने धोछिया सब जरै छै, देखै छियै ने। दुनू प्राणी के जे है अथी सोहाय नहीं है केकरो। आइये, धोछिया सब। हम अपना दुनू साय बहू छी घर में तऽ लोग के किया करेजा फटैत रहै छै? वएह ना, आँय, इएह दुआरे हम अहाँके बियाह कऽ लेलियै हन। तऽ नहि, अहाँ चलि जाइत रहै छी कहीं तऽ हमरा मोने नहि लागैत रहैया। कनिया भेलै सुख सोघारत के लेल। हाँ। आ कि दुनू आदमी मुँह फुली कऽ घर में बैस नहि रहू। बुझाइ छै जेना दोसरा के मौगी के अहाँ उठा कऽ लऽ लियै। हँ। तेनते रहै छै लोक सब करै, लेकिन करा दिअ करै छै तऽ कहै छै ने जल्दी के जलाएंगे सब दिन के तरसाएंगे, तेना जरे वाला के जरब आ तरसे वाला के तरसबै। हाँ, ठीके कहलियै। आ ये ढील भऽ गेलै यऽ। हाँ। हम अहाँके कहली ने कि गमकौआ वाला तेल आनि देब तऽ ओ तेल नहि आनि देलियै, ताहि पर देखै छियै एहि तेलमे लगबै छै से ढील भऽ जाइ छै। की कहै छी, हम अपना जनतबे तऽ नीके नीके तेल लबै छै खरीद के, लेकिन ई केना फड़ि जाइ है? नारियल के तेल सब आब नकली भऽ गेलै ने, गमकौआ वाला तेल आनि देब, बुझली ने। अरे यहाँ खाली देखैत जइयौ ना, अरे यहाँ के जे है लिपस्टिक बोरलिंग ओरलिंग, बुझलहुँ की नहि? माई यहाँ जायब ना हम्म। तो उठलाली वाला साड़ी चलैया से दूटा खरीद देब, एगो हमरो ला एगो हमरा माइयो ला। शिफॉन के लू, जर्जट के लू, बनारसी साड़ी लू, जे मन होतै से हम जे दुल्हन बाप साड़ी रे, आनि देब। हमर माई जे कहैत रहै छै हाँ। कि दाइ तोहर घर वाला कते सुंदर भेलौ आ हमर बहिन के तऽ तेहन नहि भऽ गेलै कि सख जरो ना कुछो नहि दै छै खरीद कऽ। हाँ। अरे हम छी सुनर कि हमर बहू है सुनरी, आ गांव घर के लोग है छुछुनरा छुछुनरी, गांव घर के लोग है छुछुनरा छुछुनरी। ठीके कहै छै। हम्म। अपना सब जगह की है गाँव में। आ सुनू ना। हाँ। बर्तन माजि देलियै हँ, बुझली? हाँ। हाँ, आ यहाँ जे जल से नहा लिअ आ ई जे साड़ी जे खींच के जे मतलब बदलबै हम्म। तकरा हम ढाई से सरफ में जे है जाइ उलारि छी, कऽ आ हाँ। खींच देब की। आ सुन ना, जाइ छै कचरी गरम गरम बनबै आ चाय बनबै, खून गिलास के दुनू प्राणी पीबै आ कचरी खबै। बाप रे। देखै छै ने केहन मौसम है, से बड़ नीक लगतै चटर यहाँ के खाइ। हाथ के कचरी हमरा बड़ नीक लगै है ये, आ चॉप जे बनबै छियै हाँ। मन करै है कि हम खाइते रहू आ यहाँ देखी छानैत तऽ। रहियौ। हम तऽ होटल वाला सबके फेल न कऽ दै छियै ये। आँय? रात में चोट लगल सब, डाँर सब बड़ दुखाइ। देखियौ तऽ हमरा पहिले किया नहि कहली जे हमरा डाँर दुखाइ है?